तू एते रात में हमरा बोलेला है हां? लॉकडाउन के चलते भूखे मर रहल छी, कुछ खाए के उपाय करना वही लागी तो बोललियै। भूखे चौरी में मरबहु तो घरे जेबा तब ना खाइला मिलतो। तो घरे चल, केकरा घरे खाए लागी मिलते? तो घरे तो खाइला सही में नहीं, हमरो घरे नहीं, की करू पेट ना हमरो होइ छै भरल। तऽ चल चोरी करै छी, अब की करब? चोरी करबो? अरे बा बा। चोरी चोरी के नाम पर बाला बाला करै छै तू। तो कथी करबे? तो घरे खाना नहीं होला मिली तो अपन चोरी करके खाबी ना। तो तू हाँ तो चोरी करके खेबे त नाच करबे तू मारते मारते? ई चौरी है, नाच करबे तू मारते मारते? बैठ यहाँ लखनी तो आओ। तू आज तू चोरी करबो? हाँ, तो कथी करबै? तो हम तो चोरी न करबै। पहले तो चोरी करबू तो चोरी केकरा घर में अभी मिलतो तोरा? चल केकरो घर में करब की। तो कथी करबो चोरी से? अब कुछो खाही वाला करब, आरो कथी? भूख खाए लागल है। वाला। तो भूख से तो खाए वाला बढ़िया सामान सोचेगा साला। खीर खाला बहुत दिन हो गेलो बहिन चो। खाला तऽ हमरो बहुत दिन भऽ गेल। खीर खाला बहुत दिन हो तो गेल। तो हो। खीर के उपाय करै छी है ना? हाँ। चला अथी तू दूध चोरी करे जइहा, हम चावल चोरी करे। एकरा तीन लावल हो जा तुहे। हाँ। हैं? चल। हाँ। एते तो घेरा कैसे ले जाता? हम तो मीट खाए वाला आदमी छी। चल। तो चल, पकड़ाइए ना, ना तो फिर हमरा सबके फिर तोर एगोरा ओहि घर में जी, बुझली? हाँ, तू एगोरा ओहि घर में जी। ए, तऽ तू ओहि घर में जाबी, हम ओहि घर में जेबो। ओहिमे गाय सब बहुते, बुझली? ओहि घर में जाबो आ गाय के दूध पिलाबो। आइ घर में चीनी। आ सब गोरा आके फेर बने रहिए। चल। रात भेलै, शंभू नहि अलै न चाँद अलै। अन्हरो उठे वाला है, शंभू न अलै अभी तक ले, चाँदो न अबै छै। नेंगराइ छौ, कथी भेलो? लथार मार। तऽ एते लेट केना भए गेलो? लथार मार देल, गिर पड़ल रहली। तऽ दूध लैला कि ना? ए, दूधले तऽ रहली, एक बाल्टी भर गेल। की कहू, लथार मार गेल, हम अपने बच गेली, उहे बुझ न। जा हो तऽ तू तऽ सब दूध, लेकिन हम चाउर लैलियो यार। देखा, एक नंबर बासमती चाउर लैली हम। भूसा उठा के लिए ले, चाउर है। भूसा है बुझाए, हम डरा के भूसे लिए ली हो। ये ले भूसा का जे चाउर है, बासमती चाउर। तू तो चला आया, लेकिन चांद के निकली बुझाए। कथे कथे रे? हम छियै चाँद। आ ई अरे कथी? आई कथी लगा ले लिया? जब लगे कि भाई सब आदमी उठ गेल, बड़ी मान मरल के तो वे मुंह छुपा लेली, आता की निकलबे न करे। ना निकली छौ? अच्छा रुक रुक, निकाल दे। रुक रुक रुक, निहुर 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 निहुर। ता उतारे कस कोई घने। केना फंसा लेल की छोड़ा। बाबू ना बुझाए निकले, केना गुजा लेली बुझाए, गर्दन काटे पतवा। तोर गर्दन काटने का तो चुप, रात में कर, चुप, ट्राई कर, चुप। लेकिन तू अरे कला पैसा ले लिया, रुमाल उमाल ना मिलू थोड़ा? ले देख ले, ट्राई कर ले। आपने देखा कि लंबे लॉकडाउन के बीच फंसकर कैसे 3 युवक चोरी करने निकलते हैं, मगर क्या हुआ ये आप सभी ने देखा। जी हाँ दोस्तों, चोरी करना भी सबके बस की बात नहीं। तो चलिए, अगर आपको बच्चों का अभिनय अच्छा लगा हो तो हमारे इस वीडियो को ज्यादा से ज्यादा लाइक और शेयर करें। साथ ही साथ हमारे नए नए वीडियो को देखने के लिए हमारा YouTube channel Om film channel को सब्सक्राइब करें और इसी प्रकार के मनोरंजन से भरपूर वीडियो का मजा लें। धन्यवाद।